क्या हुआ, आप असगरे आए हैं? Good morning sir. Good morning बच्चों, चलो अपना अपना सीट पर बैठो, अपना अपना सीट पर सही से बैठो। Good morning sir. अरे बच्चों, ये कौन है? मेरा मामा जी है सर। आपका मामा जी है? हाँ। अच्छा चलिए बैठिए। मामा जी क्या करने आया है ट्यूशन? पढ़ने के लिए। मामा जी पढ़ने के लिए आया है? हाँ। अरे आपका मामा जी तो बूढ़े लग रहे हैं, अभी तक पढ़ रहा है। हाँ। अच्छा तो आपका मामा जी का नाम क्या है? मामा जी पैर मोड़िए ना। आय? पैर मोड़िए ना, पसार के बैठिए। हमरा पैर नहि तोड़ा आबैया। मोड़ के। ओ पलथा। एना समेट कऽ। हाँ हाँ, आपको बोल रहे हैं सही से बैठिए। बच्चों कैसे बैठा हुआ है? आप अपना देख के बैठिए ना, सही से हो। अहाँ पढ़ै छियै? हँ। कोन क्लास में? अरे सती कुमारी, तुम्हारा मामा से पूछ रहे हैं कौन क्लास में पढ़ते हैं आप? आय? कोन क्लास में गाँव में पढ़ै छियै? हँ। हाँ। हम गिलास में नहि पढ़ै छियै। अयो गिलास में नहि कहै छी, कोन क्लास में पढ़ै छियै? भोरका क्लास में। भोरका क्लास की होइ छै यौ? ई नहि पढ़ाबैया, दिन आर उगै छै तब भोर के। भोर के तऽ 9 बजे स्कूल जाइ छियै ने? हँ। अच्छा चलू ठीक छै, बुझि गेलहुँ अहाँके। अच्छा बच्चो, कल जो सवाल दिए थे अहाँ सबके देने छलहुँ, अहाँ सब अपन अपन सवाल याद कए गेलियै? Yes sir. तो ये सवाल है पहले सती कुमारी से, जहाँ के कल कहने रहो जो महाभारत में 5 महारथी योद्धा के नाम की छले, अहाँ ओकर योद्धा के नाम पांचू के बताओ और हुनकर माँ के नाम बताओ। सामने आओ। बौआ पढ़ियो ना। हाँ तो सती कुमारी रुक जाओ, हाँ सुनैत रहबै। ई बच्चा के पहले देखियो जो हमर सवाल के जवाब केना दै छै। अहाँके जे काल्हि कहने रहौ जो 5 पांडव के नाम की छियै, कनि कसि के बाजब, हमहूँ सुनी। युधिष्ठिर, हाँ। भीम, अर्जुन, नकुल, सहदेव। और हुनकर माँ के की नाम छियै? कुंती। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बच्चों, ताली। देखलियै अहाँके भगिनी एतना गो छै। अहाँ देखने छियै महाभारत? अहाँ सब देखने हेबै ने महाभारत? हम जाइ छलियै तऽ माय मारै छलै आ हमर बाबू दबारै छलै। से किया? कहै छलै ई कथी कहलियै देखै लए? महाभारत। हाँ उएह उएह देखै लए कहै छलै नहि जो अंगनामे रह। तऽ गाँवमे भैंस चरवाहा स्कूलमे पढ़ै छियै? हाँ छलै भैंस हमरा। नहि नहि, ये पढ़ै अहाँ कतऽ छियै? उ हाँ। एगो कनिटा के घर छै आ घास आर छलै आगूमे, ओतहि पढ़ै छलियै। आँय? भैंसो आर रहै छलै बाधमे। भैंसो सब रहै छलै? हाँ। अच्छा ठीक छै, अहाँ सब बादमे बातचीत करै छी। अगिला सवाल छै कार्तिक कुमार सँ। तऽ कार्तिक कुमार अहाँके सवाल ई यऽ जो नहि कम से कम तऽ पाँचो गो देशके नाम अहाँ या ओहिसँ बेसी याद हुए तऽ बताउ, कनि कसि कऽ बाजब जो हम सुनि सकी। चीन, पाकिस्तान, नेपाल, बांग्लादेश, रूस। और कोनो देश के नाम याद यऽ? ऑस्ट्रेलिया। और? उत्तर कोरिया। और? नेपाल। नेपाल कहने छलियै। चलू कम से कम अहाँके 5 6 देश के नाम याद रहे तो एक बार जोरदार ताली कार्तिक कुमार के लिए जो पाँच छह टा देश के अहाँ नाम कहलियै। यौ सिलेट से नहि बजै छै। आँय, तब नीचा मे रखियौ सिलेट। एतऽ नहि कहलक आ तो रखियौ ने नीचा मे, किया राखि देलियै सिलेट? कहलकै उएह सिलेट नीचा मे रखै लए। कतऽ रखबौ? एतऽ। ए सती, क्या गो मामा यऽ अहाँके? हम हमरा दए पूछै छियै? हँ हँ। हम 1.5 भाय छियै। 1.5 भाई के तो आदमी भेलै महाराज। हँ यौ, हमर बाबू कहै छै ओ बड़का भैया छियै आ हमरा कहै छै तू आधा भैया छियै। अहाँ आधा छियै? हँ, तऽ आधा एगो मे 1.5 गो नहि भेलै? अच्छा अच्छा, अहाँसँ एगो पूछै छी सवाल, अहाँ गाँवमे मुखियाके नाम की छियै? हमर दादी छै। दादी तऽ बुझलहुँ सबके रहै छै, मुखिया के छी अहाँ गाँवके? हमरा दादिये के सब कहै छै ई बुढ़िया बड़का मुखिया छियै। नहि बुझलियै? नहि। अहाँ गाँवमे शासन ककर चलै छै? हमरा माय के। अहाँके कहलहुँ शासन ककर चलै छै? हँ यौ सर, हमर माय जे बाजै छै ने तऽ हमरा बाबुओ के मानऽ पड़ै छै। हमर माय जे कहै छै सएह करै छै, हमर बाबुओ के करऽ पड़ै छै। अच्छा, यानी अहाँके घरमे अहाँके मायके शासन चलै? हँ। अच्छा, तेँ अहाँ एते आगू बढ़ि गेलियै, हमरा लगैए सएह। हमर हमर माय जे कहै छै 1 लीटरमे दूधमे 3 लीटर पानि देबै तऽ हमर बाबू कहै छै 1 लोटामे 1 लोटा दियौ, तऽ हमर माय कहै छै नहि, हमर मोन छियै, हम 3 लोटा देबै। हमर बाबू दए दै छै 3 लोटा। अच्छा चलू, ओहि सबके हटाबू। बियाह दान भेल यऽ अहाँके? हमरा? हँ। कुटुम्ब आबै छै। अहाँके बियाह नहि भेल अखन तक? हमरा नहि। नहि भेल? नहि। तऽ आब कहिया करबै? मोछ दाढ़ी पकि गेल। बाबू कहै छै जे ई बच्चे छै, तऽ हमरा बियाह नहि होइ छै। अहाँ बच्चे छियै? हँ। की बच्चा सब यऽ? मामा अहाँके बच्चे यऽ? ना। अहाँके मामा तऽ कहैया हम बच्चे छियै। बुढ़वा बच्चा छियै अहाँ की? हँ, हमर बाबू एक गोटे के कहै छलै। अच्छा, तऽ बुढ़वा मामा, अहाँ अपना स्कूलमे कोनो कविता सब सिखल यऽ? मास्टर पढ़ेलक? याद यऽ कोनो कविता सुनेबै? हमरा कहै छियै? हँ यौ। अहाँके नाम की भेल? हमर? हँ। बौआ। नाम बौआ भेल? हँ। अच्छा। हमरा नानियो कहै छलै बौआ आ दादियो कहै छै बौआ। तऽ अहाँ रहि गेलियै बौए ने? हँ। अच्छा, तऽ कोनो कविता कोनो याद यऽ? उ जे ठड़ा भए कऽ सुनाबै छै से? अरे अहाँ ठड़ा भए कऽ ने, बैठे कऽ सुनाउ ने। एगो छै याद। अच्छा, सुनाउ तऽ कनि, धियो पुतो सब सुनि लेतै। ई वाला, ई वाला की ई वाला? हँ, 1 1 1 2 1 2 3, साया देबो साड़ी देबो करबो पसीन, 1 2 3। अहाँके कहलहुँ कविता सुनबै लए, अहाँ तऽ गाना गाबऽ लगलियै। आयौ, ओ तऽ गाना भए गेल। देखै छियै, अहाँ पर धियो पुता हँसैया। कोनो एहन कविता सुनैयौ जो नीक लागै। आय? कोनो आओर दोसर कविता याद यऽ अहाँके? ई ई ई ई सब हंसै छै। तऽ नीक कहबै, नीक कहबै तब ने एने हँसत। दोसर कहबै। हँ, दोसर कहबै। खीर खाय ला थारी दबा, दूध पियै ला पारी दबा, हौ बरहम बाबा हमरो करे दे बिहा, बरहम बाबा। माँ साहब ई सब हंसते छै। ई बात जो हम अपन बाबू बजल रहितियै तऽ जरूर बियाह करा देता। धिया पुता लग किया कहै छियै हौ ब्रह्म बाबा हमरा करा दे बियाह? हम एकरा कहाँ कहै छियै? ई तऽ अहाँ गीत मांगलियै तऽ हम देलियै। कविता, कविता किताब मे नहि पढ़ने छियै? केना लिखै छियै? हाँ। हाँ, ए सुतै किया छियै यौ? हम लेट कऽ लिखै छियै। सिलेट पर लिखै छियै या लेट के लिखै छियै? की हैत, हम एनाहिते के लिखै छलियै। तेँ अहाँ एनाहिते रहि गेलियै धू। अठरू पठरू, हमर गलती भए गेल। जो हम नहि जो। की लिखलियै अहाँ? हम नहि लिखबै, हमरा ई ई हँसै छै। अहाँके कहलहुँ की लिखै छियै तऽ अहाँ ले सुति किया रहलियै यौ? हमरा एना लिखै छियै ने तऽ नीक लगै छै। बैठ कऽ नहि लिखल होइया? एना के ई सब एना के लिखै छै तऽ हमरा नहि होइ छै। हमर सिलेट के दिन ले लेलहुँ। हेबे यौ, लिखियो। ए प्यार सही से लिखियो ने, भोज खाय ले थोड़े बैठल छियै। मास्टर साहब, एना के नहि होइ छै। पलटा मारि के बैठियो ने। ई दुखाइ छै। अच्छा। नहि दुखाइ छै ने? नहि नहि, अहाँके नहि दुख। अच्छा चलू, जेना मर्जी तेना लिखू। हम फुटल। ई टकवा के टांग लिख देलकै। एतो। ई हे की? भेल। ई की लिखल यऽ? ई एतऽ सँ आ एतऽ ई आ ई फेर एतऽ सँ एतऽ। हमरा गाँवमे पोह बहै छलै पानि। अहाँके कहलहुँ लिखै लए, अहाँ गाँवमे पानि बहै छलै से कहलहुँ। तऽ इएह ने लिखलियै। ओ अगर आ। ई नहि भेलै ना। ए नाकमे नेटो सुर सुर करैया। कनि अथी खा लेलियै ने। कथी? हैया। ई की मुंडका पारै छै? कनि गरम दूध पी लेलियै से आबि गेलै नाकमे। अच्छा, ए छी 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 छी। अहाँके माँ के की नाम छी? आय? मम्मी के की नाम भेल? मम्मी के? हाँ। ककरा कहै छै? हमरा मामी एके गो छै। मामी नहि कहलहुँ, अहाँके my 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 my. My? हाँ। हाँ, तऽ की हमरा माय के की नाम नाम नाम? हमरा माय के नाम? हाँ। बुच्ची। बुच्ची? हाँ। अहाँ कहलियै हमर नाम बौआ छै तऽ my मायके नाम बुच्ची? हाँ, हम नानी गाँव जाइ छलियै ने तऽ हमर मौसी एगो छै बुढ़िया। आ आ मम उ नहि एगो होइ छै हैया मामा। सेहो कहै छलै हमरा मायके, बुच्ची गई। तऽ हमर माय कहै छलै की इएह नाम भेलै ने बुच्ची। अच्छा, आ बाबूके की नाम भेल? ककरा बाबूके? अहाँके बाबूके। हमरा बाबूके? हाँ हाँ। हमरा बाबूके नाम छियै काका। कक्का? हँ। अरे कक्का के नाम नहि कहलहुँ, अहाँके बाउ बाउ बाबा बाउ बाबूके। हँ, उएह हमरा ओ छलै ने हमर एगो नवकी काकी। हँ। तकर बौआ आर कहै छलै हमरो बाबूके कक्का। अच्छा। तऽ ओहो कहै छलै की कतऽ जेबही? हँ। तऽ हम उएह नाम ने भेलै, कक्का नाम भेलै, तें ने कहै छलै। छोड़ू हटा। अच्छा, गाँव अहाँके गाँव कोन भेल? हमर? हँ। ईटा वाला घर। अरे गाँव कोन गाम छी? अहाँके नाम की छी गामके? हँ। एतऽ लिख दियौ तऽ। अहाँके बजियौ ने। हमरा गामके नाम चौकीदार कहै छलै। ई कोन गाम? हमरा गामके नाम छियै, की नाम छियै गे? चौकीदार। चमकीदार है बे, एकरा कहै छै लगमा। लगमा। हँ। हँ, उएह हमरा हम गाँव लगेमे छलै। अच्छा। हँ। अहाँके अहाँके नहि यऽ याद यऽ? नहि। अच्छा। उएह। आ पेंट एना किया पहिनै छियै? नमहर फुल पेंट किया नहि पहिनै छियै? मास्टर यौ, एना रहै छै ने। हँ। तऽ गर्मी नहि लगै छै। अच्छा। छुट्टी दियौ ने। अच्छा, ठीक छै, तऽ अहूँके छुट्टी दए दै छी, ठीक छै। ई सब खाइयो के नहि एलियन, हम भूखो लागि गेल। अच्छा, आओर कोनो कविता तऽ नहि आबैया अहाँके? आँय? आओर कोनो कविता सब तऽ नहि आबैया? छुट्टी दियौ ने। अच्छा, तऽ सती कुमारी, छुट्टी दए दै छियै हिनका। अपना मामा के अ आ लिख दियौ आ घर पर सिखेबै। नहि, हम नहि, हम हमर दे तो दरके जो हमर तो दरके हमरा नहि मालते। हाँ, हम दे, हम दे, हम ला, लिख दे। हम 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 छिले दे, हम तो दरका हम नहि, हम लिखब, हम छिले दे नहि, हम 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 लिखब, मतलब नहि दै छै। अच्छा, अहाँके लिख दैया, गाम गाम पर सिखाउ। ई लिख लै छै। अहाँके लिख दैया। नहि, हमरा नहि देतै। दए देत, लिख कऽ दए दे, गाम पर सिखाउ। नहि, हम जो हम नहि हँ। हम नहि, हम हमर छिले दे दे। लिख दै छी। हाँ, तू लिखै छी। भोरमे अहाँके सिखब, सीख के आब। ई कए दिन रहबै एखन हमरा गाँवमे? अहाँ गाँवमे? हँ। जहिया जहिया खाय लए देबै। अच्छा, सब दिन अहाँके हम सब दिन देत खाय लए, रहब, हम पढ़ा दे। हाँ बे, भैल देलकै। लिख दैयौ। हँ। एते हमला नहि एते। भए जायत, सिखबै तखन ने। नहि, हम नहि, हम नहि ओते नहि, आधा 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 आधा। अरे पूरा लिख दियौ ने, बेटा, किया दै छियै? हाँ, ओते लिख, हम कतऽ लिखबै? हम कतऽ लिखबै? आबि ओहिके नीचामे अहाँ लिखबै। एक कऽ नीचामे? हँ। हाँ, एना किया लिख देली? ई ई आब कतऽ हम फलबै? एतो। हाँ, नहि, हमरा तऽ नहि हेतौ, जो, हम नहि, हम नहि पढ़बो, जो, हम नहि, हम नहि, हम जायब, हम जायब, हम गाँव जायब, नहि, हम जायब, जो, हम नहि, हम कहबै दाइ के सबटा बोलि देलकै, हम नहि, जो, हमरा मारतै ने तऽ, जो, हम नहि। अरे, अहाँ घर पर सीख लेब। हाँ, हम नहि जेबै, जो, अपन अपन नाने होइए, हम नहि जेबो, हम जाइ छियौ, हम जाइ छियौ, माय गइल। ऐसे ऐसे मामा के लेके आबै छी अहाँ सब पढ़ै लए। हँ, घर पर अहाँ सब मामा के नीक जकाँ काल्हि पढ़ा कऽ आनब, ठीक छै? ठीक छै। चलो, आइ के लिए इतने पढ़ाई।